10 केजिया 10 केजिया 12 केजिया कथा कहूना बापा आ 10-12 केजिया माछ धरिछन्ती ए पुगलै ता काटी गोटा के एडी केडी हां आ मुंडुली रे पानी आसीछि आ तारि भितरे माछ मरा भी चली आम आसला बेले जड़े मौसा ये माछ बिकुले देखिलु एवं से किसी चुना माछ भी धरिछन्ती मौसा ये कौन आपण निजे माछ धरिया को जाइथिला जी कोठ धरले ए नदी रु केते कौन माछ धरले ए माछ धरतलु 1.5 केजी अच्छा हां को माछ सब बर्तमान पडुछन्ती चुना माछ तो ना ये सब को माछ ये सब माछर ना कोन ये अछि महुराड़ी अछि केरांडी अछि कंटिया अछि ये सब माछ अच्छा कौन डंगा डंगा रे जाइथिले हां ए हमर ए जो पूरी केलांड धरतलु पूरी केनाल रोड हां ए जो केलांड हमर देखा जाउछि ए जो जाउछि हां हां केते माछ आज बिकिलणी केते माछ किछि बिकिनो बिकिना नाय समुदे एति एबे दोस धरा धरी हां अच्छा आ कोन आगु को धरिबे हां आगु को आउ पानी पानी आसीले धरिबे पानी कमिले धरा हबो पानी कमिले धरा हबो अबिका वर्तमान को माछ सब पडंती हां बालिया जळंग बच्चा रोही मिरकाली भाकुर चुंगुडी हाईएस्ट आपण केडे बड माछ धरिछन्ती जीवन रे हां 10 केजिया 10 केजिया को माछ हां भाकुर भाकुर रोही मिरकाली केबे हां एबे धरतली एमे ए जो 2 मास तळे 2 मास तळे कोन डंगा रे जाइथिले ना एमती खेपा ना हमर ए जो खेपा जाल रे 10 केजिया 10 केजिया 12 केजिया कथा कहूना बापा आ 10-12 केजिया माछ धरिछन्ती ए पुगलै ता काटी गोटा के एडी केडी हां आ निंजा से गरम हो बु बेले ये माछ धरा पडंदी पानी फानी आसीले जा धरा हां सब बेले मौका नै पड़िबनी ए आउत कथाटा आज कौन सब माछ धरिछन्ती लोक केते बड़ माछ धरिछन्ती छोट हां आउ से करजा खाड़ हां आज्ञा से करजा के सब खाड़ौसंती आपण सुनुथिले जणे स्थानीय मौसा मुंडुली पाखरे जे माछ बिकुथिले आमे तांको पाखरे ठिया हेचु सी 2-4 मास तले गोटे 10 केजिया माछ धरिथिले 10-12 केजिया माछ आ से कहूथिले ए थिला मुंडुली रो रिपोर्ट कैमरा पर्सन सौम्यक सह विकास को रिपोर्ट ओडिशा रिपोर्टर।